दै छी, कहि दै छी। यारी दऽ के अयली तऽ हाँ, एहि सब लागी खेरी हम नहीं रोपने छी जे आबै छी असी ते बीचे बीचे जाइ छियै आ माल जाल के सेहो छोड़ि दै छियै। जब एमहर एमहर तकी तऽ आधा किलो एक किलो तोड़ियो लै छी उसना खाय लागी। हाँ, ओहिनाते खेरी नहीं आयल है, पैसा से आयल, पैसा से 250-300 के किलो देने है। एतबे में हमरा लागल है 4-4.5 किलो खेरी। आ जे है सब आदमी अपन अपन बकरी तोड़ दै छियै, फटाफट तोड़ लेकी जे निकल जाइ छी, नहीं देखै छी देखिए। सब कोई के कहि दै छी, चौरी में जे आयल छै तकरा सब कोई के, हमरा खेरी में जे कनिको खेरी रहती टूटल खेत में तऽ हम गांव में जाके पंचायती बैठाब सब कोई पर, जते कोई छी सब कोई पर जबरदस्ती। हाँ, नहीं देखबै तैयो पंचायती बैठाबै हम। आइए दीदी, ए, कहै छली चौरी में मार के के सामान सब खाय पिए वाला, तऽ कहाँ किछो है? ये हमरा तऽ कुछो नहीं फुराई। ये रात में कथी भनसा बनेबे? भनसा हमर साउस ई केहन कंजर जे तरकारी जे कहब लाबि दिया तऽ ओकरा कोढ़ी फूटैत रही कि कथी लाबि नहि दे। हमर सास कथी के चोरैले तरकारी, हमरा निमन लगी। आ हमर कथी कही, हमर साउस बोलू जा ना कनिया ककरो खेत में हुइल जे है बोलू। हरियर तरकारी खाय लगी ये। कनिया सुनू ना, हे सबसे बढ़िया चलू ककर ही खेत बोल, ककर खेत है? ये मालूम है। हे, गहूम के रोटी बना लू कनिका मोटगर मोटगर, आई के उसना बना लू। हाँ, जाओ ना, चीर देत सीधा बत्ती लेखा चीर देतै। जे होते से होते, पंचायते बैठेते ने। केकर खेत है मालूम है? ककर है? यस गरुआ कहीं नक फलका के। उहे नक फलका हाँ, के। तऽ नाके चीर देबे ओ बेसी नाक बोलते। चिरा उ केते के नाक उ चिरल के यहाँ ओकर चलू नाक दू चिरल तीन जाइ छै। है ठाव ठाव पर दू हम तीन नहीं जाए, हमरा डर लगैया। ये सुनू ना दीदी, कुछो नहीं करतै। दू तीन मुट्ठी सर लका तोड़ लै छी आ तब चलि जाइ छी घरे। आ देखतै तब ने कुछो कर ठाव ठाव पाती आ वैसे भी हेबो नहीं असगरुआ, देख लू पेने पाती पूरा। से तो नहीं है चौरी में क्यों असगरुआ कहते, असगरुआ के बापो नहीं कतो। हाँ, तऽ न चलू ना, हम घुसै छी। चुपे चापे आ तोड़ब तऽ तोड़ू, दू चार मिठी हमहूँ आ सब लागल तोड़ लै छी, लेकिन कहब ने केकरो, हम कहि देली। हमरा पर विश्वास नहीं है हमरा सब पर? विश्वास है, लेकिन तकबो करू। जाइ छियै आ देबै मुँह गढ़ी के उसैन के अथी खाय लागी। हे कनिया, कथी कहू, हमर साउस तऽ एक नंबर के आरो है। ये ओ एगो दिन बात राति कहू खाली दीदी? झगड़े करी। हाँ। एगो बात कहू? कहू ना। तीनुए के सास रंग चीनी भेटल। तऽ ए सबके सास सब रंग चीनी एकेटा रही। छिपा में चट्टा बट्टा है तीनू के साथ। ये सब चुगली कते करैत रही हमर। तऽ हमरे माय के देखियौ ने, कहाँ हमरा भौजाई जरो के मुँह ठठी होइ है। आ हमर माई तऽ हमर भौजाई के तरत्ती पर बैठेने रही। उहे न आइ जल्दी तोड़ू। जल्दी जल्दी तोड़ू। हाँ। नहीं तऽ नक चिड़ैया तऽ कते के नाक चीर दे, ठेकाने न लागत। आ सबके नाक में सोने है। हाँ। के माय के तऽ सोना लऽ लेतै। तऽ कथी तऽ हाँ। नहीं जानै छियै एते राड़ छै यौ। सीधे ऊपर पंचायत बैठाबे लगे है। पर पंचायत परसुए हम देखलियै ओकरा भोटना के, ओकर बेटा किछो नहि रहै कैले, ओकरा गाछियो में नहीं गेल रहै आ से पंचायती बैठा देलकै जे आम तोड़लको ओ तोहर बेटा। उ एक नंबर के है। तऽ गाँव में न देखै छियै ककरो जे रहै बजा भुकी, उ बाप बाप चिचियाइत रही ओ ने ढेरी लगा के। झूठे के ई सब कैनी है, कोई आदमी सहारा नहीं मालूम है ओकरा। दीदी? हाँ, बोलू जे ना। कहू, लेकिन खेरही के चटनी बड़ी सवदगर लगैत रही हाँ, रोटी में। रोटी, रोटी में हाँ। उसना बना के। जाइ छै आइए, आइ तऽ नहिए होतै, काल्हि की करबै, रौदा में धऽ देबै आ पीट लेबै आ तब आ ये देबै कहू- प्याज कहू प्याज से के- नख फलका देख लेत साउस करुआ। ये ओइ कोढ़ी से वाला नख गजल फलका का के के तऽ हैं देखती तऽ आ गाढ़े न पड़तै तऽ हमहूँ के जात वाली नक फलका तू तोहर बाप गई के लाज भी न लग छियो राती शरम विचार बैठ के पी गेल छै नी फिकिर हमरा खेरी तोरे छै, हमरा तू जाय छै बाप के गाड़ियो पड़े छै। आय लाज भी न लग छियो राती, निकाल हमरा खेत में छै देख तो बाव बाव ई पूरा खेत है, कते बुझ तो है अपना मने लै छी। अपने माने ने तो केकरा माने? अपने लाज माने भी लै तोरे छी। होके पी लेना छै। आय अहाँ कतऽ के पीने छै? तू ई खेत में घुसे वाले के, खेत में घुसे वाले के हम मौगी त गे के केहन के जन्मल छै? आ तू केहन के जन्मल तू हमरा छै? के देखबी तो तू कथी बेटा औरत भऽ गेल मर्द पर हाथ उठबै छियै। ई मौगा से कम है हमरा तो बच्चा ले तो चीरे देबे बच्ची रे। देखो ता। केहन अहाँ बेटी पुतहु छियै? केहन छी ना देखै छी केहन छी से। तऽ ओना एक बेर ओना लोक के मर्द बेटी जगह- पुतहु के बाप जबरदस्ती देखो जबरदस्ती ए दोसर के बेटी पुतहु है वो ने कैला। आ दोसर के बेटा पुतहु है केना वहाँ? अहाँ कथी भेलै भैया से? ओ हमरा खेत में ई खेरी तोड़ैया। हम अइली अभी कनिका देर पहले हम गेल छलियै। हाँ। अइली इतनी फिक्री तीनों मौगी हमर खेरी तोड़ैया। ए जे मारे पीटे लागल हमरा पर। आँय, उनटे चोरी आ उनटे सीना चोरी। तो दू मुट्ठी तोड़ लिए तो कथी एकर घट छोड़ तो जेतै। जार ने ले लिए घट कोनो। से कहते रहे कि बाबा दू हमरा बाप मतारी सबके गाड़ी पर ये फिक्री तोड़ैया। बोलो। कथी कहै छै असगरुआ के बापो न जानती तोड़ना। हां आ तू जे दोसर के हम आबे पे चुप कर सुनै छी। देखियौ देखियौ, हम जानै छी अहाँ सब ओहि टोला के छी, हम जानै छी अहाँ सबके चिन्है छी, अहाँ सब अपने गांव के भग अहाँ सब कहतियै कि दू मुट्ठी तोड़ लिअ खाय लागी तोड़ लिअ। अहाँ के बुझाए जे कहती त मुंह गढ़ा दी। है तो लाला देव से करा नहीं देब पैसा फिर के लाल जी वही ने फ्री में नहीं है वो। बाबा के बेच ना दे आई में। देख देखो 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 गाड़ी देखो। कोई अपना में खेत में मेहनत अहाँ से उपजाबै बोलली छै तऽ खाय बड़ लागे हे, ओना नहीं बजी जइयो बुझलियै। ला भैया तोड़े हम लोग तोड़ भी नहीं करते, हम जाइ छी गांव में आ चार आदमी के कहबै। जो ना बाप जाओ, जाइए। जाओ, ना जाओ, ना ना जाइए, जाओ, बाप जाओ, जाइए। जाओ, जाओ, अहाँ लेकिन बड़ अथी बुझाइ कहबै, छी जेना बुझाइ छी मर्दानमी जगह है, सीना में सीना तानि के लड़ जाइ अहाँ छी। कैला तो सकै छी करेंट लागत। एकरा से करेंट हमरा कथी लगतै? हमरा अहाँ से करेंट ए लगै। त जाओ ना जा मुंह कथी ले देखबै देखो छी। देखो देखो गाँव में कते थुथु रहे। पंचायती बैठा तऽ निमन तो हम लागत। तऽ कहै छी। कथी करतै? हाँ। ए, चुप हो, बड़ा अथी करी। पंचायती बैठा देखबै यहाँ। कथी देखबै करबै? बचिया। देखाइयो ना तऽ, कथी देखाबै? कथी देखबै? कथी देखाबै छी? देखाइयो ना। देखो देखो देखा भैया। के खोलले छियै। हे एकरा सब ओना सीधा नहीं होत बुझलो, घिउ निकाले लागे औरी टेढ़ करही पड़ छै बुझलो कि ना? कथी टेर करबै? कथी टेर? कथी टेर वहाँ करबै? से पंचायती बैठाए। टेर करा दे पंचायती ना बेटा। चलू सीधा रेप के केस लगा देब चलू। हां चलू। अरे बा चलू। हे, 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 रुक जा, रुक जा, रुक जा। हे, हे, आओ भैया, आओ, हे, रुक, हे, रुक, रुक, रुक। हे, ओहन बात नहीं बाजो भैया। हे, किनका किनका बात में जाहो, ई सब केहने तुम बात बाज देल के? कथी कहने जाइ छी? नहीं, पूरा नहीं। भर गांव में पूरा नहीं, भर नहीं, गांव में नहीं, बताबे हमरा सबके रेप नहीं, करबै। नहीं, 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 नहीं। फुसला फुसला के तीनू के के खेरही में कहै छलै चलू ना दै छी खेरही तोड़ तोड़ के। एहन बात हमने कहबो न केलियै गोर त गोर लगा झुक जाय के बाद तू कतनो खेरही तोड़बे त हमने किछो कहबो गांव में सुनो ना हो। गोर लगै छै एहन बात सुनू, बोलू। हे। सबाही हमर हमर बाप बाबा सुनो, बाबू हे। जानती त मारते तो हमर बात सुनो, हे, हमर बात सुनो। हे, नहीं पंचायती बैठा नहीं कुछ बता, हम अहूँ सब मुंह बंद कर लो। हम केकरो नहीं कुछ कहबै, गोर लगै छै गोर लगै छै। भौजी कहै छै गोर लगै छै। भौजी अभी भौजी भौजी गोर लगै छै। भौजी के बाप नहीं आती याद अभी हम भौजी। सुनू अब गोर लगै छै, हम ये बात केकरो नहीं कहबै, लेकिन अहाँ ये बात नहीं कहबै केकरो झूठ फूस के ककरो बात। नहीं कहब लेकिन खेरही तोड़ब। हे तऽ बेसी नहीं तोड़बे किनका इहो मेहनत करे तनिका चार तोड़ मुट्ठी लै छी। हां तोड़ ले। दू मुट्ठी आरो तोड़ लै छी मंजूर है? मंजूर है। चलिए दीदी चलू चलू मदद से तोड़ लै छी। कथी करबो हो केना दुनु बजै छो होबा, हम नहीं रहबो ओहि चक्कर में। अरे रुक रे भाई रे रुक रे। कथी? अरे हमरे गोनर हमरे बढ़ा देलक ई मौगी सब। रे बाबू ई तऽ हमरे कहै छै कि जाइ छै झूठ फूस बोल के गांव में कहि देबै कि बड़ फुसला फुसला के जे हमरा कहलक कि खेरी में चला खेरी देबै से लोग जान जति हमरा गांव के लोग सब ओहिना तो सार के हम सब है मौगी मेहर के बात बेसी सुनै छै, हमर छड़ा मर्दबा के बात कम सुनै छै। आइ काल्हि के जे ई है ने हे या भऽ गेल है भऽ गेल आब हे, तो छोड़ दे, भऽ गेल हे, छोड़ दे, छोड़ दे। चलू ए दीदी चलू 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 भऽ गेलै बाबू। सम्हारि जा परिकबा। सम्हारि गेली। सम्हारि जाओ सम्हारि जाओ सम्हारि गेली। हमरा कोन पल्ला में पड़ल छी से अहीं बुझ जाओ। मालूम हो गोट गोट के केस उखाड़ लेतो। रे हैं? रे उ तऽ पता सुटकी के पता हम चिन्हबो करै छियै। देखो ना आ चले छै उ केना। सुटियो के चिन्है छियै। आ ई जब ई मोटकी जे है ई हाँ। के केकर पुतहु है? उ चिन्है छियै उ के है? हाँ। उ रमदरसा के बहू है। रामदरसा के बहू? हाँ, सार के केहन केहन बहू खलीफा मिल गेल कहै छै दादा। मुँह न कान आ बीच में दोकान आ बजै छै कते टटा नमहर बात। देख तू तऽ ये सामने में छ देखी तऽ केना फंसाबे के कोशिश करिए। सुना न तोरा फंसाबे कोशिश कर छलो न, तूहू कोनो उपाय लगाब न, दिमाग देने हो कि न भगवान सबके तो ए। बात बुझा न। अब हम दिमाग लगा लेली हमर भाई। लगैला न। बह हाँ। अब कनिका अकेले पकड़ा जो। हाँ, जब ओहन बात अकेले पकड़ा जो जेना परवा के जे ऐरी है हाँ। तेना ये मोटकी के ना हम परवा समझ के ऐर देलियै हाँ। तो हमरो नाम असगरुआ ना। बुझलहुँ एक कि? बाप के बेटी छै तऽ कनिको तू हमरा खेत दिसन आके देखिए। हाँ। रात खाही तऽ दिन लागी झकिए हाँ। आ दिन खाही तऽ रात लागी झकिए। आ अभी ओहि मौगी जोरे मिल के हमरा सीधे रहल छाती पे मारी। तो ओहने तोरो तो कूदऽ पड़तो न। आँय, ओहिने तो हमर छाती कमजोर भऽ गेलै सिगरेट पीते पीते आ से रहल हमरा छाती पे मारी। तो हम कथी कहै छियै, ऐसे सिगरेट छोड़ा ओकरा ऊपर दिमाग लगाबे के सोचा। दिमाग कथी देखी ना, अब ओकरा जबरदस्ती ओकरा घर दिसन जब लाइन मारबै। हाँ, ठीक रहतै। चल। हाँ।